नमस्ते मिथिलावासी सब, हम अनफिल्टर बिहारी वॉइस के न्यूज चैनल से एलहुँ हैं और पता चलल है कि संजय मुखिया जी जे छलखिन, हुनकर भतीजा जे डीलर छथिन, ओ आइ काल्हि जनता के अनाज कम दै छथिन, हुनका अनाज नहि दै छथिन, ओहोमे कटौती करै छथिन। तऽ हुनके न्यूज रिपोर्टिंग करऽ लेल हम एलहुँ हैं। सब बेटी के पैसा एडवांस जमा छै। हँ, अखन दशहरा आबि रहल छै, 10 पेटी के हमरा काज यऽ, 6 पेटी के रोकड़ा जमा छै। ठीक छै। हँ यौ, अहाँ सब केना? संजय मुखिया के भतीजा अहीं छियै? नहि यौ, संजय मुखिया के भतीजा हम कहाँ, ओ तऽ पिछला बेर परिवार छियै। अच्छा, अहाँ नहि छियै संजय मुखिया जी के भतीजा? ना। हुनके से काम छलै बहुत जरूरी। की अहाँके कैमरा चालू है? कैमरा तऽ नहि चालू है। नहि चालू है? नहि नहि, कैमरा किया चालू रहतै? की अहाँके संजय मुखिया से की काज? हमही छियै। हुनका भतीजा जे डीलर छथिन, हुनके से काम छलै। हमही छियै हुनकर भतीजा डीलर। अच्छा। हाँ। अहीं छियै? तऽ अहाँ कहै छलहुँ हम नहि छियै। नहि तऽ ओनाहिते तऽ कैमरा के सामने फेस टू फेस केना कहि दिअ? एतऽ गाछीमे दारूके धंधा सेहो ने संगे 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 करै छी। दारुओके धंधा करै छियै, डीलरैयो करै छियै? दारूके धंधा नहि करै छियै। अठन्नी चौवन्नी चरन्नीके छै, गाँवमे छियै, कनि खर्चा बर्चा हमरो छै। सबके व्यवस्था करवा देबै? बिल्कुल करवा देबै। हमहूँ सब कर कुटमैतीमे एलहुँ हेँ अहाँ गाँवमे, तऽ सोचलहुँ साथमे अहाँके रिपोर्टिंग कऽ ली। की चाही अहाँके, अठन्नी कि चौवन्नी कि चरन्नी? हँ, ओ तऽ बादमे बतिया लेबै। सिक्का लेबै। ओरिजिनल रखै छी कि डुप्लीकेट? नहि नहि, ओरिजिनल करवा। तऽ बिहारमे तऽ बन्दी छै, केना अहाँ एतऽ माल लऽ अबै छियै? आगाँ पहुँच छै ने। अच्छा, अहाँके पहुँच आगाँ तक है। आगाँ तक। तऽ बिहारमे एनाहिते शराब बिकै छै। चलू, हम हुनकासँ जनै छी। हम अहाँके आइ गाँवमे पंचायतमे घुमै छलहुँ हेँ तऽ कहल गेल कि संजय मुखियाके भतीजा जे डीलर छथिन, तऽ जते भी जनताके राशन छै ओ खा जाइ छथिन। तऽ अहाँके एते भूख लागल है कि जनताके राशने खा जाइ छै, एक एक किलो, 2-2 किलो अनाज? किया नहि खेबै? एक तऽ पहिल बात, सरकार हमरा महीनाके 3000 खोराकी दैया। चाहे राशन बुझि लियौ, खोराकी बुझि लियौ, सैलरी बुझि लियौ। अगर कोनो भी व्यक्तिके अगर खर्चा पर्सनली अपन छै तऽ 200-250 रुपया पर डे के खर्चा छै। ओहिमे हमरा 3000 महीना भेट रहल यऽ। जतऽसँ डीलरसँ माल उठाबै छियै, ओतऽके घर तक आबऽके भाड़ा, अगरम बगरम, दिस that. चोरी किया? तऽ खुलेआम चोरी करै छै। तऽ जनता एहिसँ अहाँके खुश नहि यऽ, अहाँ जे 2-2 3-3 किलो जे अनाज काटि लै छी जनताके? खुश तऽ हमरा लगसँ भऽ कऽ जाइए, लेकिन ओ किछु कऽ नहि पबैए, अपन राज चलै छै। केना कहत, केना कहत जकर मुखिया अहाँके अथी हुए चच्चा आ भतीजा डीलर, अहाँ ऊपर दबंग भतीजा, तऽ जनता केना अहाँके किछु कहत? चच्चा तऽ पहिल मुखिया छै आ ओहोसँ एक नम्बरमे दियाद छथि हमर। से तऽ अहाँके सहोदर छथि। जखने देखै छथिन जे माल आबि गेलै तऽ कहै छथिन, चल ने कनि खोपचामे। अच्छा, चच्चोके कमीशन देबऽ पड़ैया? 20 टका तऽ हुनके रहै छै। तऽ देखियौ, संजय मुखिया जिनकर वीडियो अहाँ सब देखै छलियै, ओ 20 टका कमीशन लै छथिन। बिल्कुल लै छथिन। ओ तऽ आओर कहल जाइ छै कि अहाँ चाउर गहूँम रस्तेमे बेच दै छियै, सेहो सुनऽमे आयल है। नहि, चाउर गहूँम रस्तामे नहि बेचै छियै। कस्टमरके 2 किलो, 1 किलो, 2.5 किलो, 3 किलो। नहि तऽ बढ़िआँ जे अबै छै नीक चाउर, अहाँ रस्तामे बेच दै छियै? सड़ल गहूँम चाउर जे होइ छै, समितिसँ उठा कऽ। मोदी नीक चाउर नहि दै छै, उसना चाउर दै छै। ओ उसना चाउरमे आधा कंकड़, आधा पत्थर तऽ ओतहिसँ मिला कऽ अबै छै। अच्छा, ओतहिसँ मिला कऽ होइ छै। आ ओहोमे डीलरो एहन सब एहन खच्चर होइ छै, 4 किलो कंकड़ मिला देलक। तऽ अनाज अहाँ जनता सबके कम दै छियै तऽ डीलरैमे अहाँके फायदा केना होइया फेर? फायदा वएह ने कहलहुँ, 1 केजी, 2 आ केजी, दोसर 2.5 केजी। दोसर अहाँ तऽ ओहिना तऽ कम दैते छियै, अहाँके भटघारो कहाँ दून जे अहाँ अथी रखने छियै मशीन डिजिटल वाला, ओहोमे सेटिंग केने छियै, 2 किलो तऽ ओहोमे अहाँ मारि लै छियै। बिल्कुल मारने छियै। ओ जे 20 टका दै छियै मुखिया जीके, से कहाँ से देबै? अपना घरसँ? तऽ जनताके पास तऽ सही अनाज पहुँचबे नहि करै छै जे सरकार दै छै। जनताके सही अनाज भेटै छै, लेकिन जनता एखन जे मुद्दा उठेने छै, ओहिमे हमरो फायदा यऽ। हमरा 3000मे पेट नहि भरैए। सरकार एखन हमरा महीनाके 15,000 रुपया दिअ, नहि कंकड़ भेटतै, नहि पाथर भेटतै, सही अनाज मिल जेतै। आओर चुनाव आबि रहल छै पंचायत, तऽ की लागि रहल एहि बेर अहाँके चच्चा जितता चुनावमे? बिल्कुल जितता। पाइके बदौलत वोट बिकाइ छै अपना बिहारमे। तऽ पिछला चुनावमे कते पाइ लागि गेल रहै वोट खरीदऽमे? 1 करोड़।